कहाँ माई जनमल श्री रामचंद्र का मैं कन्हैया जी जनमल हे कहाँ माई जनम श्री रामचंद्र का मैं कन्हैया जी जनमल हे ललन रे कहाँ में जनमल हालो माना से तीनों घर बाधाई आवाज हे ललन रे कहाँ में जनमल हालो माना से तीनों घर बाधाई आवाज हे हाँ अखन तक विधे व्यवहार करैत रहू हाँ, विध व्यवहार देखक तऽ अदहा भऽ गेलै अखन तक एलै ने भनमा एलै कहाँ है नहीं है कहाँ अखन तक कोनो पता देखै छियै एना नहि हल्ला करू अबिते हथिन ने बस भऽ गेलै बौआ के हम जाइत कऽ आबिते हेतै बेटी के देखियौ बेटी के बेटी केहन भऽ गेलै निर्मोहिया आँय? ओकरा तऽ आओर खुशी मिलबाक चाही कि हमर भाय भेल है जाइ छी 2 दिन अगते आ से एखन तक नहि आयल हन भे भे की कहतै से से के नहि है से से घर आबैत है तो आबैत तऽ बहिन आबैत तऽ बाबू बाबू गोर लगै छियै है खुशी रह खुशी रह माय गोर लगै छियै बात के गोर लगै छी है खुश रहो कतऽ छलियै अहाँ सब कतऽ छलियै अरे मेरे कुर्सी ले जा कुर्सी ले जा कुर्सी ले जा कौशल्या कोखी जनमल श्री राम से ओ देव सालो कोखी कन्हैया जी जनमल हे अब हमरा गोदी दू ना हमरा गोदी लाउ तऽ हम भाई के लै छी हे हे भाई देखी हम दीदी एलियो बाबू गे माय गे माय भाई हे हे हम दीदी हो देखो देखो हे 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 बड़ा निमन लगैया ने बस। मेहमान किया यहाँ के मुंह लटकल है कन आय अयो अहाँ के तऽ खुशी मिलबाक चाही कि सार भेल है कन आय आ सार के छठियार में अहाँ के तऽ पंसैया के पंसैया उड़बै के चाही आ से अहाँ मुंह लटका के बैसल छी कथी के खुशी में हम 500 हजरिया उड़ाबू आँय कथी के खुशी में बुझा अयो अखन तक न बुझलियै कथी के खुशी आँय? कथी के खुशी हो देखियौ। कथी के खुशी ला तऽ ओ बाबू हो ई बुआ तऽ हमरा जी का है तो भाई हमरा जी जे का भेलै तोरा जकाँ नहीं हमरा जकाँ है नहीं बाबू देखो ने एकर मुंह कान हमरा जी का उज्जर है ये तू कहाँ कतो कतो मिले होकन ककरा से मुंह नहीं मिले होकन ओइ ठेका, किया दी। से टाइम लगा देली कते बहिनो बाबू कोरा बसाइ जेतै, दिह, दह, छलखिन। दह। तोरा तऽ बुझे के दह, चाही ओकरा हुनका छठियार कोरा दिन जेतै। सबेर सकाल आइए हम दै छी छोड़ा हट एक तऽ एक दिन पहिले नहि दे। आइए आय नमहान लो देखियो लो अपन छोट सार के देखियो ना कते सुंदर है देखियो ना देखियो ना है हटा के रखू हटा के रखू हाँ, यो छोट सार है देखियो ना कते टुकुर टुकुर तक है देखियो ना हम सार के देखे नहीं चाहे छी का ये हटा के रखू हाय। माय के कला है केहन नमहान छियौ हाय हमरा बेटा के देख के झड़क बारै है अहाँ के झड़क बारै है रे झड़ा केना नहीं बात है आय अखने जे यहाँ जे बूढ़े बूढ़े धिया पुता यहाँ के कनिया दऽ रहल हन आँय तऽ हमरा जे गांव के लोक सब तते ताना नहीं मारै है तते ताना नहीं मारै कि शरम से हमरा मुड़ी झुका के चले पड़ै है ई कोनो बात भेलै यो सुनू ना ई कोनो बात भेलै उ सब बात छोड़ू देखियो ना अरे पर तो के है बुआ देखियो ना ये भाई देखियो रास्ता। ना, देखियो तो देखियो तो हमरा पर किया तकतै देखियो ना आँय? तो के हमर हम जीजा किया जी होबे हमर ओकर जीजा जी ताहि दुआरे तो के है नमहान चुप रहू नमहान अहाँके अब कोनो की मतलब करब? हम ही खेलबै छी अपन भाई के जे माय के कोनो हमर है का उ तो सब भगवान देने छथिन अब भगवान जब देलखिन फल तो ओकरा तऽ राखिए पड़तै आँय ओकरा तऽ भगवान स्वीकार दैहे खा। करिए पड़तै ने यौ अब अहाँ एकेटा बात बताउ अहाँके जे कोइ फोन करत तऽ रिसीव करबै कि नहि करबै करबै कि नहि रिसीव केना नहीं करबै तऽ आँय फोन दे तऽ छोड़ि देबै हम अरे तेनाहिते तेनाहिते भेलै हम तऽ मिस कॉले मारै छलियै लेकिन अहाँके साउस झट से रिसीव कऽ लै छलै तब एहिमे हमर कोन दोष कोन दोष आब बुझथिन मेहमान केना ई बाजि रहल छथिन आब भगवान जब हमरा फल देलकै तऽ की ओकरा हम स्वीकार नहि करियै आँय हाँ हाँ फल देलखुन हन आँय ई कोई हमर गलती नहीं है अहाँ कहै छियै हमर गलती नहीं है तऽ बूढ़े बूढ़े दुनू दुनू प्राणी जे फलहारी करबै तऽ फल एबे ने करतै आँय एबे ने करतै फल बुझा बात करै है का। गे मेहमान के समझा दो ने मेहमान गुस्सा पिता के अहाँ थूकि दियौ आ सोझे भोज भात के हम व्यवस्था केने छियै पंगत पर बैस जाउ डायरेक्ट रे सरकार जे कहि रहल हन कि जनसंख्या पर रोक लगाओ से किया नहीं यहाँ ओकरा इंटरलॉक करा लै छी मेहमान ई इंटरलॉक की होई गन रे इंटरलॉक ई होइ छै एकटा सिलाई होइ छै रफू बुझलियै हाँ। लेकिन रफू जे ज्यादा दिन नहि टिकै छै ओ फाटि जाइ है हाँ। लेकिन इंटरलॉक जे एक बेर करा लेबै हाँ तऽ दोबारा कपड़ा फटत नहि ओ हमेशा हमेशा के लेल सीले रहि जाइ है तें दुआरे इंटरलॉक करवा दियौ सासू जी के ओ सही बात कहलू मेहमान अखन के हम बता दै छी बता दै छी अखन गे मोगिया गे की भेल यौ तोरा पता हो नेमान की कहलखुन हन कथी कहलखिन जे धिया पुता भेलो से भेलो अब इंटरलॉक करा ले तू इंटरलॉक हाँ ओ कथी होइ छै गे जेना कपड़ा के सिलाई करे छी ना हाँ आ नहीं फाटे है ना हम्म। तो नहीं तो इंटरलॉक भेले उ करा लेबही तऽ कपड़ा नहीं फाटतो है धो हम कैला कपड़ा में इंटरलॉक करायब जाओ जो जो तोरा जे करे को कर ही देखा यो सारू यो यो वहां किया उहाई भऽ गेलै भऽ गेलै भोज भात भऽ गेलै अरे बन गेल है कना सोझे आप पंगत पर बैस जाओ बैस जाओ की कहै छी सारू के अहाँ उहाई छी भरि राति ट्रॉच लऽ के टकटकी लगने रहि गेल हमरा जा तक बच्चा नहि भेलै ता तक अरे बच्चा तऽ भऽ गेलै जरे नहि खसबै छलै ओ जर खसबै के चक्कर में हम भरि राति जागल रहि गेली अच्छा कोई बात नहीं चल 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 गे मगी विध व्यवहार पूरा भेलो बस भऽ गेलै आब केनिया कपड़ा उपड़ा पेन्हल छै बस भऽ गेलै ओहो निम्हानो भऽ गेलै तऽ चलू गेलखिन। हाँ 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 तऽ बाप रे सुतल बाप। चलू तऽ की है निम्हान कखन एलियै यौ हमरा तऽ आँखि लागि गेल बैठल बैठल की कहै छी अखने एलहुँ 10 मिनट पहिले आ आ कथी ला मुँह झापने छी शरम लागैया शरम नहीं लगै है तऽ लाज लाग रहल हमरा लाज लाग रहल हन आँ? निम्हान उठू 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 आप कुर्सी सब काटो बूढ़े बूढ़े जे सास ससुर के धिया पुता भऽ रहल है लाज से हमरा जे अहाँ सब उठे। के पड़ै है है, चलू पंगत है, के बड़ा लाज न रहै, कते सुंदर देह हगन साल गे दाइ, हाँ बाबू जे उठ ना गे हाँ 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 तू देखिए। ठोस मार के बैस के ले हाँ नहीं। हाँ। उठ ना माय तू बुआ के ले हम जाइ छी खाना जल्दी हट जा। दियौ दियौ आबै जा लाबऽ ने पकड़ै आबै जा जल्दी पकड़ जल्दी पकड़ की भए गेल कोनो काम करै छी सारू काम करिहे बाद में कथी कहलियौ की किया भोज भात जखनी खेबै हाँ मांस भात तऽ खेबे करबै एगो से मिठाई होबे करतै बुझली की नहि ऐं? तऽ हमरा किया मटर सुनबै छी? पनीर होबे करतै ताहि दुआरे लोटा पानी ला कैला हम झाड़ा फिर अबै छी का गाछी में ए, केहन छियै एक बार तऽ गेल छली घर पर अब किया जाब नहि बुझै छी खाना देखने आदमी के भूख अपने आप जागि जाइ अहूँ है बैसे जाउ। एहि दुआरे मांस भात ऊपर से जे है मिठाई तकर बाद जे है मटर पनीर ई सब चलतै बिरयानी चलतै हैं? अहाँ अपन बकवास बंद करू आ काम काज करना है हमरा काम कर दो मत बोलो ओ निभान बैठू देखलियै निभान बैठू ना बैठू बैठू ना हाँ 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 एते बैठ जाइ छी यौ नेमान कतौ यहाँ छट छट केने जाइ छी हाय जल्दी बैसू ना बैठू बैठू बैठै छी ए, अरे बाप रे। हाँ अनु एते खर्चा करे के कोन जरूरी छलै बाबूजी आँय एते खर्चा करे के कोन जरूरी छलै आहा खर्च करते नहीं खर्चा अरे लाल गोपाल बढ़िया सुंदर भेले हन तऽ करते नहीं दिल खोल के खर्चा करते गे एतऽ तू की करै छी छोड़ बाबू तोरा मदद कर हम परस के खिया देबै सब तू तऽ बस बस तोरा चलते हम बर्दाश्त रहब आय बर्दाश्त रहब जा, रुक पकड़ दैयै। हम कर दीजिए ना तो कथी ला तू हमरा बैठा नहीं देला बैठ ना बाबू तऽ करते छौ मौसा हो मौसी आर केना हां ठीक हो मौसी यार मौसी के बातें मत पूछ बुढ़वा लेकिन हमर जे है बड़ दिलदार लोग खर्चा जे है बढ़िया जगह कर रहलै है आह दिल खोल के हमर सारू खर्चा करे हर चीज में देखलिए ने आरो बेर में कितना खर्चा केलकै ले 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 आबै छी आबै छी मोरे मेहमान जी का बैठा देलकै सबके बीच में हाँ? तऽ अरे कुटुम छी तऽ बैठे दो नहीं की भऽ हम गेलै मौसा में घर के बेटी छियै की भऽ गेलै बजै छी का ओ चुनालाल काका हाँ हाँ बौआ की भेलौ कहाँ छौ हाँ हाँ या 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 एलियो एलियो हाँ भैया के बौआ निमंत्रण देने छला हाँ देने तऽ छलियो लेकिन बाबू कहाँ गेलो तोहर बाबू नहि एलै टिन्ही टोला पे गेलै हन निमंत्रण में खाली ओता खाली रसगुल्ले के भोज है आइ है ओतऽ रसगुल्ला बहै है आ एतऽ कथी अहाँके सुखले सोहारी खियात बैठू। बैस, अरे एतौ बैस, पर बैस। थई थई भऽ जेतै सब किछु के व्यवस्था। रंग बिरंग के रसगुल्ला छै, बैठू। से तऽ देखबे करै छी, साले साल आबै छी यहाँ पर ही। हँ, देखै छियै ने। हाँ हाँ, ई तऽ भाग्य के बात है हमर। चल। चलू। हे कनिया, भात कमे खैबै आ मांस ज्यादा खैबै, बुझलियै? भात नहि कि भात खाके पेट भरि लेबै। मुरली बाथिन ता गेबो की कहलियौ कि खाली भाते नहीं खा लिया भरि पेट, मांस अधिक के ली है आ ओकरा नून खाई। मांस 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 देतै, मांस मांस खूब खेबै, खूब खेबै। मौसा मुड़ी झोखाती ना, अपना बहू से बतिया रहली, बुझलही? मांस नोच के खाई है, देह तोर कमजोर हौ का, खेबही तब देह में ताकत होतौ का। अहाँ अपना ला झाँकू ना, हमर छोड़ दू। आ रसगुल्ला जे देतौ धाई धाई जे 50 गो रसगुल्ला भी देतै? बाप रे बाप, रसगुल्ला खूब खाब। अरे हम अपन कन्या से बतिया रहलिए हन। जय श्री गणेश। आउ आउ आउ, श्री गणेश कहिए दै छै पहिले। अलिया काका, दूगो दियौ ना आरो। ओह बौआ, खो न एखन। लिअ अपन बाबूजी, आदमी छी हमरा मेहमान। चारि गो, खाउ, चारि गो चारि गो मेहमान छियै। ओह खाउ न मेहमान। अरे हेबे करतै ई फेर। कहले 1.5 गो दऽ देलियै यौ। सारू खाइयो न, डेढ़े खाइयो गो न। है। कम से कम दूगो दियौ न। नहीं नहीं, चल आइटम नंबर 2। मांस आबि गेलै, मांस आबि गेलै, मांस आबि गेलै। काका, मांस के लोहिया। यहाँ से पहिले बाटू लड्डू, जहाँ से बाटू। हां, इधर से ए, हे, एमरे से दियौ, एमरे से, एमरे से। अरे हेतै हेतै हेतै। ए, बेरे हमरा बेरी गुद्दा एक वाला महीने से गुद्दा वाला देखै छियै, सुखा गेली हन। ओह सब कुछ मिलतै हमरा सारू। बाबूजी, हमरा लेग पीस दिया दूटा, दूटा लेग पीस दिया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, सब कुछ हेतै ना। बाबू, पहिले हमरा दादा ना। दै छियौ, दम धर न, दै छियौ। अरे तोरी की अल्लू के भुजिया। भुजिया, भुजिया। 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 ई की देख रहल छी? आँय? की है काका कहिया यौ? में भुजिया ए, देख रहल छी? सारू, ई कथी हौ भुजिया? अरे सारू, आइटम नंबर 2 है कान। ओ बुझलियै? पहिले भुजिया खिलेबै। अरे एखन जे चले है चले दियौ ना, स्टार्टिंग है। आ, एते एते पहिले भुजिया दै छथिन। एहिके बाद हेतै, एहिके बाद हेतै मुर्गा हमर सब। बाबू के पास मांस देते। हाँ। हँ, मांस देतै। चल। लिअ लिअ लिअ, भुजिया कमे देबै। अरे भोज भात में तते आइटम रहै ना खेबै हौ। जे बारी बारी से आबिते आबिते बुझै जे। अरे हेतै कनिया, अहाँ सब पहिले होइयौ। बड़ सुंदर भुजिया। हाँ बेटा। क्या मौगी, तो अकेले भुजिया खेला कहै छियौ? आँय, कहलियौ मांस खेला खाली। तऽ मांस अछि तऽ खेबै, तऽ भुजिया खा लै मांस छियै। खेबे करबै यौ पाहुन, मांस खेबे करबै। हाँ हाँ, चुप रहथु ना मौसा। आँय? आइटम नंबर 3, आइटम नंबर 3। हमरा तऽ लगे है में बर्फी होते। हमरा बुझा रहा है उजरा रसगुल्ला होते एहिमे। हाँ। नहीं यौ पाहुन, गुलाब जामुन हेतै कलकत्ता वाला। नहीं बड़का मौसा, बड़का। एहिमे बलसाही होते, बलसाही। दाइ, डिब्बा में कथी है तेसरा नंबर में? ई तेसरा नंबर। एमरे से, एमरे से, एमरे से दियौ, एमरे से। बाबू, हमरा बलसाही बड़ शुरू नीक से लगैया। कहतै ना। सारू, बाबूजी, गुलाब शुरू से जामुन हेतै, गुलाब जामुन हमरा अधिक के देबै, अधिक अरे के देबै। सारू, केते हक डके आयल छी यहाँ? अरे बेरे बेरी नहीं अरे देबै पेट ककरो। में मोटका चूहा कूदैया। जतऽ से स्टार्टिंग कर छै ओतै से स्टार्ट कर दिया। हाँ हाँ, शुरू से कर। ए, हम ने चार गो दिया, चार गो रो तोरी के। काका, भोज में कहियो रोटी देखलू हन बाँटेत? हैं? बाबूजी, रोटी? ई की कर रहल छी झुक में रोटी? भोर? आँय? बाबू, रोटी? हाँ रोटी है। अहाँ सब घबराए कथी ला छियै? आँय, जे आइटम चले है चले दियौ, बुझलियै? बेरे बेरी नहि कुछो उठेबै यौ। बुझियौ। अकेला बारीक छी हम, परेशान भऽ गेल छी। हाँ हाँ, भात के ऊपर एगो रोटी खेबा के चाही, नहीं तो अरे गैस बन जा है। ई कोन बात चलू कहै छी ठीक है। अहाँ? आँय? ठीके तऽ कहै छी, खाउ ना यौ। आलू नमा। बुझियौ। ला। भोज में रोटी पहली बार आलू देखने साग। परोस रहलै हन। बाबू, खा लै छियै। हमरा तऽ ओना बिरयानी खाइ छी, रोटी नीक नहि लगै है, तैयो एकटा दऽ दह, एकटा मात्रे। जै गो खेबै तै गो एकेटा खो। दह हमरा। ले। हमरा तऽ बिरयानी नीक हटा। लगै है। कनि मांस बेसी के दिह बाबू हमरा। कन्या, अहाँ कै गो खा लेबै रोटी? एके गो दियौ, एके गो। एके गो के? हाँ, चावल देबै आरो जादे। अच्छा, धरू धरू। मेहमान खाउ ना, मुखिया ताकै छी सबके। है। अहाँके तऽ पहिले हाँ खाउ। हाँ हाँ, होइया होइया होइया। कथी आबै छी, खाबै आबै छी, आँय? आबै छी। अखनी जे है जे आइटम पर हमरा जे टक टकी लागल है से आइटम एबे नहीं केले हन आ कहै छी खाओ खाओ। हेतै रोटी हेतै भुजिया हेतै। खाओ, हे, शुरू करियौ, अपने शुरू। मांस हेतै बाबू, मसा तब खेबै। हाँ। बाबू के आइटम नंबर 4, आइटम नंबर 4। हाँ। ओ सलाद। हाँ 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 ई बौआ तऽ देबक सलाद। चाही, दियौ। यौ बाबूजी, की अहाँ झोग में भूर कऽ रहल छी? आँय रे पहिले मांस परसू ना ओहि हिसाब से प्याज के कच्चा लेबै हम सब। ओह नहीं बुझबै यहाँ नमहान नहीं बुझबै प्याज रोशनी बढ़ंतम रोशनी बुझलियै? बढ़ंतम प्याज जते खेबै ओते आँखि के रोशनी बढ़त। बुझियौ है केहन बात कर छ काका हो हम तो सुनने छलियै तिलकोर के पत्ता खाए तऽ रोशनी बढ़े है। रे बौआ बिख नहीं पात जल्दी सन खो। बाबू लियन, हमरा प्याज पहिले दे। कनि मांस दऽ ने तब ने हम ओहि हिसाब से प्याज लेबै। ओ खो ना दाइ खो ना एबे करतै। मेहमान किया अहाँ मुँह फुलेन छियै यौ मांस आबते होतै खाउ ना। रे मुँह हम आइटम नंबर 5 आबि गेलै मांस आबि गेलै पानि चार ओ सारू ए हम ठीक करै छी यौ पानि कतरा दऽ देलियै मांस लबियौ ने। मांस लबियौ ना यौ। अरे पानि एहि दुआरे देलू हन खा के जे उठबै अहाँ सब तऽ हाथ तऽ धोबै ओहिमे तऽ पानि के जरूरी पड़तै। रे उ तऽ ताहि धोबे दुआरे करतै। पहिले मांस खेबै तब ने हाथ धोबै। खेलिए है ना हाथ पैर धो लेबै। जा पहिले मांस लगाबऽ। मांस लऽ देली। ओह कोन मांस कोन मांस अहाँ सब जे देखन से कहै छै मांस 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 कोन मांस तू यौ कोन मांस तू खस्सी के मांस। आयो छठियार के भोज में लोग सब दे एकदम ढंग के लोग खस्सी के जे मीट बनेलक मुर्गा के मीट बनेलक हाँ। मछली एकदम पूरा तरवा दे है कहाँ कुछो देख रहल छी आँय? यौ एगो दूगो रहिते तकर बाद ने खुशनामा में मौसे अगबे बाँटि दैतियै। आँय? अरे 11 गो तऽ भेले छल हमरा एहि बरमा है कान तो हम सब में की खुशी मनाओ की खुशी मनाओ। अरे इएह खुबै छी से बहुते खुबै छी। देखा अब बात करे जाइ छी अहाँ सब। आयो सारू आयो अहें बुझियौ ई सुक्का रोटी पे सुखल भुजिया। है सारू अहाँ तऽ छबे छलियै ई छौरी भेल छलै तब। हाँ। छलियै कि नहि? हाँ। ममरा माछ के हम देलियै कि नहि? याद नहि दिला बहुत काटा खेलियै। गिर गेल है ममरा माछ के। और राधे श्याम भेल छलै ओकरा में हम मुर्गा कटबेने छलहुँ। कते कटबेलियै अहाँ सामने में छै सामने हाँ, हाँ, एगो मुरा उड़ा कुत्तो भी लऽ के भागि गेलै तऽ ओहो पकड़ि के लऽ के चलि आ गेलै। घनश्याम भेलै ताहिमे ओहि खस्सी के मांस चलेबे के लिए। हाँ? एकदम सही बात कहलहुँ। ई अहाँ अंकित वाला बात केलहुँ हन। है सारू केहन छी यौ? हाँ? ए, 2000 के कपड़ा देलहुँ आ ई कथी रोटी खाय ला? अरे 2000 के तऽ हम अथी अपना महींस के गुल्ली दै छी तऽ हमरा दूध भूमि अयता। ओह सारू होइयो ना होइयो ना श्री गणेशाय नमः कथी करियो। हम श्री गणेशाय नमः। ए आइ मगे उठ, आउ। जा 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 नहि जा। गोसाबै जाथिन आखिर छोट छिन सार भेलनि तऽ खुशी खुशी से जे जुड़लनि से हिनका खुआ रहल छनि छठियार के भोज खा लेथिन। ए कथी खुआब अहाँ? कथी खुआब? हमरा तऽ यहाँ बेसी कऽ के राखि देलहुँ। डरामा नहि करियौ ने, डरामा नहि करियौ। मार चैन हो। खा लै छी ई रोटी खा लै छी देखियौ। हम बेसी नहि सोचै छी ई छठियार के भोज में रोटी भुजिया यौ रोटी भुजिया नहीं खेबै रे। चलुआ हम रसगुल्ला के भोज छोड़ के आ गेलियै। हम खिस्सा छोड़ के आ गेली सारू। ए सारू ए अरे अरे कहाँ भाग जा छै? ए, छोड़ा कथी बोलबा हो? आँय रसगुल्ला के भोज हम छोड़ के आ रोटी भुजिया खाय ले आएब। हट जाइ छियै। देखा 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 बाप रे बाप। घिना जा, गेली जा, जा, सारू जा, कहीं। जा, जा। सारू कतऽ कतऽ निकलल जाइ छी अहाँ? कतऽ निकलल जाइ अरे छी? अपन सारू भऽ के अहाँ ई खाना पर से उठि गेलियै। हैं? अरे गौवा के रोटी भुजिया खिला देते चलती तऽ। अरे हम तऽ कुटुम्ब भेलू सारू भेलू अरे कम से कम तऽ हमरा तऽ अथी कर दे मान सम्मान कर दी। हैं? आ अरे एखन तऽ सोहारियो भुजिया खा लिअ कम से कम बुझि गेलियै। नहि हेतै तऽ एक दिन रहू आ चलब हमरा साथे चौक पर एक बोतल तारी पिया देब आ चाय पिया देब। हट, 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 हट। तारी पिया देब हैं? यहाँ पर जुड़लो ना वहाँ पर तारी पिया। हट। चलू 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 जा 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 कनिया अहाँ के कतऽ भागल? हमरे लड्डू हमरे खिला चलू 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 जा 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 चलू। कनिया अहाँ सब कतऽ जाइ छी? अहाँ की बोलबै हमरे लड्डू दोसर के लड्डू हमरे लड्डू हमरे खिला देलियै। हमे जानलो कि अहाँ मांस भात खिलेबै चलू, चलू, अहाँ चलू, देलहुँ अथी गीतो गाबि देलहुँ एते के अहाँ मुँह कुछो नहि दुखायल कहलियै गीतो मुँहो गाबैमे। धोए जाइ चलू, छी। चलू, नहि। जा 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 ये कनिया ये घूम जाओ ये घूम जाओ। हम एतऽ नहि रहब 1 मिनट हम नहि रहब। नहीं 1 मिनट नहीं मान। अरे अहाँ के की भऽ गेल? आँय, अहाँ तऽ अपन आदमी छियै आ तैयो अपन आदमी कथी कहियो? हमरा दियाद में लाल काका मरि गेलै तकर हम जे कथियारी में नहीं गेली आ यहाँ के बेटा के छठियारी में एली। आँय आ एतऽ बैठा के अहाँ पंगत में हमरा रोटी भुजिया खुआबै छली। निमान की बताउ अहाँ के हम अपन दिल के बात की बताउ अपना घर के घटी कुघटी की बताउ अहाँ के। अरे पाई के ततेक ने दिकदारी भऽ गेलै से अहाँके साउसके धिया पुता भेलै, ओकरा आदियो गुड़ नहि एखन तक पारलै हन। तऽ हमरा ने नैहर के रह देला ने सासुर के रह देला, सब जगह घिना के छोड़ देला। आय देख तो जमाई के कनी कथी कहताओ। मेहमान अखनी 12 गो भेल हन, 12 गो भेल हन। सोरहिया पहिले पुरा लिअ सोरहिया, बुझलियै? मेहमान ई तब कोन जाके बात यारो जे है घरवाला के ढौ ढिल्ला हो। मेहमान सुनथिन ने, बुझब हेलो, कहियन बच्चा हाय, मुँह चल, देखाइ दऽ देथिन ने। मुँह देखा कथी के कथी के हे देखी हमरा भर से तन मेलौ हन, हमरा भर से हाय चल के दाई के जाइ छी आबेबो ने के करब कम से कम हम, तू हमर बेटी छ, कम से अइबे ने करब हम। से अहाँ पैन के दाई।